देखै छी बड़ भाई भाई जे करैत रहे डंका पीट दै छी भाई हमर तऽ कहाँ एगो बेर पूछे अब भैया कतऽ गेलै आ नहि गेलै आ बहुते दिन पर आयल है ने ओकरा कुछो कहबे नहीं तो लोग कथी कहते भाई के भगवाला चाहिए हाँ तऽ भाई के हाँ कुत्ता जे जया से अइले ने तऽ ऐसे छिछिया ओहि दुकान से ओहि दुकान दारू के पिए लागी उहे कऽ के जिंदगी गुजरतै हम सब एते काम करै छी काम नहि कर सकी है खेत में नहि जेतै कनी काम करे के लागी अकेला पिताई छी ओते दिन से उ नहीं रहे छले तऽ अपन काम तऽ होइ छले ने हाँ तऽ अहाँ करै छी तब होय है अहाँ जे छोड़ि देबै हम जे छोड़ि देबै ने तऽ ओनाहिते सब चीज धनाइत रहतै ए तब ओहू लागी छोड़ि दियौ ने ओकरा आस पकड़ि कऽ देखै छी कते खेती बाड़ी कऽ ले आ कते धान उपजा लै है आब छोड़ि दियौ चलू छोड़ि दियौ चल तखनी मुंड करमाबऽ वाला बात कनिया कतऽ गेल छला हाँ दीदी खेत गेल छलियै ए खेत गेल छला सुनलियै रूपचन आयल छ आइलो है तऽ कोन पहाड़ ओ हमरा तोड़ि दैया जे हम खुशी हो ए आयल छ ना तऽ हम कहलियै आब ई रूपचनवा आयल तऽ बियाहो दान करेबा भोज काज खिएबा अहाँ कि नहि दीदी हाँ भोज ला देखै छी बियाहो कऽ देबै ओकरा कमाइते ढमाइते तब ने बियाह कऽ देबै कि ओकरा बहुओ के हमही पालि देबै सही बात कहे भौजी 10 दिन अतऽ रहते आ 5 दिन ओतऽ रहते आ कते फुतानी करी है आ उ कहबो नहीं करी ती भैया बियाह करा दा। सही बात कहै छै बौआ अहाँ, ओ आवारा छेबे छै, लेकिन अहाँ सब समझेबै बुझेबै ने तऽ बुझि जायत बुझाइया। की बुझबै अहाँ ये दीदी, ओ कुछो थोड़े कहतै, खाली फाँट लिए आबै है। अगलो बेर आयल छलै ने, हमरा फाँट चाही फाँट। ए संपत्ति जगल के पोठिया फाँट लेतै रूपचनमा, कथी ले देतै ओहन के फाँट? तऽ बात तऽ नहि बुझै, उहे बात कनि एकरा बुझा दियौ दीदी अहाँ। तऽ आब की करी भौजी, केनो है तऽ भाइये है ने। ए तऽ भाय छै तऽ काल्हि खुना कपार पर चढ़ि कऽ तांडव करत, फाँट बखरा दए देबै तऽ ओ बेच कऽ चाटि लेत, तब कथी लए कऽ दुनू प्राणी ऐश मौज करबै। बेसी बुझक्कर बनै है दीदी, देतै फाँट कहाँ दूना तऽ हमी घर से निकल जेबै। ए नहीं देबे फाँट, भेल मन खुश? हाँ तऽ इहे बात पर अटल रहू, फेर नहीं एन्नी से ओन्नी होब, हम कहि देलियै। नहीं होबे एन्नी से ओन्नी। सही चलू आब। बात कहै छै कनिया। तऽ लू भौजी जाइ छी। अहो दे जाउ, हमहूँ जाइ। चलू। देखलियै दीदी सही बात कहलकै कि अपना दिमाग में तऽ गूँ भरल है। हाँ चलू चलू। कोई तो देखबो तऽ नहीं करे। बियाह शादी के सीजन छै लेकिन एकोटा गहिकी फँसि नहि रहल यऽ, बड़ा उदास बुझा रहल छी। गूगल बाबा कनि बढ़िया से जाय पड़तै। जोगाड़ तऽ लगबऽ पड़तै। बाबा गोर लगै छियै। गोर? अरे के छै? नहि चिन्हला, हम रूपचंद। ए रूपचंद, रूपचंद, हाँ जीवैत रह बुआ, जीवैत रह। कहिया एला? 5-6 दिन भऽ गेल बाबा, 5-6 दिन। ए रे सौसरी रे, गदहा वाला बानी ने छुटलो गा, देखे में केहन लगे है भर भला आदमी जकन। आ भोरे पड़ाते देखते वेशभूषा जे कोई कहते भोरे पड़ाते सोझे ढारने है डरा। बाबा सब टेंशन टेंशन। अरे चौधरी, आई दारू के आ टेंशन के कौन कनेक्शन है? आय देखो बाबा, पहले हम बात तो सुन बढ़िया से। तोहर सन सन दरुअल के बात सुन के कथी हम प्रतिष्ठित बनत। निकल ले सर। बाबा निकल ले, पहले कहते तो हम बात सुन। अरे झटिया देबो खटे फेना लग। तू एकटा बात कह बाबा, तू हमरा एहि गांव के लोग तू समझे छा कि नहीं समझे छा? आ यदि नहीं समझे छा तो ठीक है, हम अखन तो चलि जाइ छियै गांव से। रौ सारी एकरा की हक में बैठ देलियो केला जेबा कैला। अस्थिर रह न, सब कुछ हेतै, लेकिन अस्थिर से ई पियल ख्याल में जे दू गोरा ले जेबो करबी ही तऽ तोहर गप के कोनो वेट रहता? से बात नहीं, नहीं पी छी तऽ हमर भैया हमरा चाप दे। काका हम कथी कहै छियै, चारि गोटा बैठबै से पहिले ने अहाँ अपन की कहै छै भैया से बात करियौ, भौजी से बात करियौ। आ एना जे पीना छियै ने बौआ ये, आ कतहु जे जेबै ने चारि गोटा लए बात करै लए तऽ अहीँके कहत इहे खराब है कहि कऽ, भैयाके नहि कहत कोइ, बुझलियै? ठीक ठीक है, ठीक है भौजी, जाइ छी। ओना तऽ हम भैया से एक दू बात करबै, आ नहि मानतै तऽ हम चारि गो के बैठेबे करबै। जे नम ढोलकी छै उ सार बन गठवा के तऽ गिरा गिरा में एकरा प्रति भड़का दे ने। बात सही कहै छै बाबा, भड़के नहि तऽ ओकरा हम सही रास्ता पर लेबै आब ने। तू अस्थिर रह, हमरा से भर भर आदमी चारि गोरा जे करबै ताहि दिसन कनि ध्यान दिए जो। अखन जो। जाइ छी हम अखन नरमे बाबा। से बतियै, नरमे से। एकदम नरम से बात करबै के। चार खुरका हो नम ढोलकी ओकरा देखैत अखनी रहै छी तऽ हमरा चाचा अखनी जे ओकर साथ नहि देबै ने तऽ कुछो नहि देतै ओकर भौजाइ। उ बनगठबा छौड़ा जे है से तऽ बातो बुझतै, लेकिन उ जहर करैन के बेटी जे है से उ बात बुझऽ वाली है। ठीक है काका, हम जाइ छी कनी काम से जाइ छी। एहन घड़ी में छोड़ा के साथ दिअ पड़तै। ओतै देबै की? काम में हमहूँ जाइ छियै। देखो भैया, तोरा सही मुँह से हम कह एलियै ग, किछु हमर बात तू बुझ, आ फेरो ओहि मौगी के बात पर चलबा तऽ हमरा से ठीक नहि होता। कह न तऽ हमरा कथी कहै छै तू? हैं, हम कथी करिए? तऽ हम तोरा कहै छियै कि हमर जे हक हिस्सा है से तू हमरा फाँटि कऽ दऽ दऽ, अपन कतहु निचेनसँ अपन रहब हम। फाँटि के दऽ दिअ? हाँ, हमरा तू फाँटि कऽ दऽ दऽ, कैलाकि तोरा बहु लए हमरा नहि बनतऽ। हे हे हे, फाटलै अब कहाँ देना। जै दिन बूढ़ा वाला रहे संपत्ति तै दिन न कत मर गेल छली। हमर घर वाला अथी कैलक, आइ अभी फाट लिअ लागी, बड़ फाटलै अब जइया बता फाट लिअ त खाली। देखो देखो देखो, अखन तो मुँह से जरले बोली निकले, कह केना हम एकरा लए बर्दाश्त करब? ए बर्दाश्त करू या नहीं करू, बड़ाइल फाट लिअ लागी, निकलू एतऽ से। देखो देखो भैया, बहुते भगला, बहुते भगला, अब हम बर्दाश्त नहीं करबो। हम तोरा निमन मुंह से कहलिए ना, जाओ ना ये रूप ए, चाल, लेकिन जाओ। बाप के संपत्ति है पूरा। जाओ, रे, बाप तू के चुप ना, कैला एक रति में उखेड़ बाप जात के रे? हैं? कहाँ रुके जा, देखो, ए, देखो। ओ, चुप ना। हम फाट लिअ लागी। ए, जब भी तू सब तभी अस्थिर हुआ ना तो कथी कैला अस्थिर होता, कथी अस्थिर होता? अहाँ के नहीं देबै त नहीं देबै संपत्ति, जे मन है जे कहलू जाओ। नहीं जे कोन देबै। बाप के बैठा बैठा लू। नहीं देबै। नहीं देबै। ठीक है, हम जाइ छी त चार गो के पहिले पहिले। जाओ ना जाओ, बिंदास जाओ। भैया तोरा एक और बेटी जवान नहीं चले अखने। नहीं, लवली के ओकरा से डराई है। जाओ जाओ जाओ। यार से संपत्ति ले मुंह में कथी धारे बज नहीं सकै छियै। अहाँ कहिते छी तऽ हम ओकरा कथी कहियै आब? कथी कहियै? एक नंबर के मौगिया भाई बज नहीं सकै बा ऐसे। हमहूँ तऽ चाहै छी फाँत नहि देबै, बजी एहन ताइत बोली ने से लोक कहतै एकरे गलती है। रुक, एकरा किनका समझाबऽ पड़तै केना बजी से। नेताजी, ओहि बार जे मारि जे भेल रहलै, हमरा देहमे जते पैसा लगलै, आ अहाँ निर्णय जे करने रही जे पैसा देतै, आ अखन तक पैसा नहि देने है। पैसा तोरा अखन तक नहीं देलको है? कहाँ देने है? तू चिंता नहीं कर, तू एना कर, पंच के सामने तू गसने रहे, ओकरा फेन से बोला, पंचायती बैठा, अगर सामने में वो पैसा देते तो देते, अगर नहीं देते तो बान्हि के पिटबे ओकरा। नेता साहब, उन हम मारे खैली आँय, अहीं सबके बात पर हम छोड़ि देने रही ने ओकरा। हमरा और के बात पर तू अड़ल छी ने, तो तोहर गलती आब नहीं ने रहले, गलती तो ओकर है। नेताजी प्रणाम। प्रणाम प्रणाम। हम रूपचंद चिन्ह लिए? हाँ, चिन्ह तो छियो। तऽ कनी समस्या लऽ के एली ग। तोरा की समस्या हो, बोल ना। नेताजी, हम घरे एली ग, हम एते दिनसँ बाहर छली, हम सोचलिए कि हमर जे फाँट बखरा है से मिलऽ के चाही, लेकिन हमर भाई भौजाई ई बात सुनबे नहीं करे है हमर। सुनते केना नहीं सुनते, अब तू एलही अकेले। हाँ। ओकरा हम केना के कुछो कहबै, तऽ तू जो ओकरा बजा के ला, ओहो औतै, आ तोरा अड़ोस पड़ोस के जे आदमी है सही बात तऽ उ बजतै। हाँ, एकदम बजतै, केला नहीं? कैला तऽ तू कहबी अपन बात, उ कहती अपन बात, पड़ोसिया तऽ सबटा गप जनत होतै। तो गूगल बाबा ओ जो है ना, भौजी सब तरी वाली भौजी है, सब कोई बात हमरा बुझे है ना। तो ठीक है, गूगल बाबा के आ सब तरी वाली के दुनू के बजो नहीं, आ जो कहे मुखिया जी बोलल को, आ सबके सामने में तोरा हम जे फैसला कऽ दै छियौ। हाँ, तो ओकरो दुनू के बजबियौ। तऽ ठीक है, जो हेतै, हम कहि दिए बजेने अबै छी। कहि दिए हमर नाम जे मुखिया जी कहलकै अबै लए। आ ठीक है, तूहू चिंता नहीं कर, जते तोरा दवाई में लागल हो पुर्जा तऽ होतै, पैसा ओकरा दिही पड़तै। हमर निर्णय वापस नहीं होय, हम जे निर्णय कऽ देलियै ओहि पर हम अटल रहै छी। तऽ अहीं पर तऽ आस लगैने छी नेता साहब। आब केना भऽ गेल है देखै छी? आइए। आय। आ एकटा गेलै कतऽ? गेल होती ओनिए। खाइयो ला आइ नहि एलै, तखन तऽ निकललै फुचफुचा कऽ से है। अब अइते भूख लगतै ने तऽ अपने अइते खाय लागी। हाँ भैया, आय। सुने गई छिया, दुनू प्राणी चल आओ जे पंचायती हा। कहिया? शिवा नेता ल। कथी के बाप रे पंचायती बाप। रे? आ, चुप ना। पंचायती कथी के पहले आब ना, चलो जल्दी आब। देखिए दिमाग, दिमाग में कथी भरल या नहीं बुझलिए ओकर बात के मतलब? पंचायती जमीन के फाट ले त तना आदमी बैठे नहीं, चलू ना, एक चलू, नंबर के चलू। बिन बुद्धि के आदमी है। सप्तारी वाली भौजी ए, ये पंचायत में ठहरे छी, सोच मुसा नहीं सुनलक, ए कनी आउ आव नहर। ना हम छोड़ बाबा, सुनो ना। हाँ, बड़ हतार में छै। कहलिए ग, सोझ मुँह से गेल छली घरे कहे लागी, लेकिन दुनू प्राणी में से ओकरा नहीं टेर लगा हमरा, त हम चार कोई के बैठेली अखनी, कनी वो जे चल हाजिर हुआ। ए चल पड़तै। हाँ चल पड़तै बाबा, चल ना कनी। आ कहलियौ ग, पीने उने नहि ने छै सौसरी? तू मर जा केला हम ए सौसरी रे, नहीं पीने छिए, नहीं पीने छिए, बात बहुत बुझ ना। अच्छा। हाँ चल। नाबालक है उ, तखन खेले रहे वाला उम्र छलै, तऽ उ जे छै सुबह से कमाए लगतै, जहिया पोठिया छोट रहतै याद नहीं उ ना सब करे। कोई चले आयल है। हाँ एले पहिले जे साहब के धोना गिरे नहीं छोड़ा। हाँ, तऽ पहिले से होती काना फूसी भऽ गेल की। ए चुपचाप रहो फेरो। हे देखू, अहाँके हम नहीं बजेली ग, चुपचाप रहू। अबिते मात्र ढोल बनि गेलै मुखिया जी के सामने में। ए कनिया रूपचंद, हाँ दुनू आदमी कहि दै छियौ, पंचायती में आबि कऽ जे ने हो हल्ला नहीं कर, आराम से रह, ला बाबा, जे जेना होतै से होबे करतै। आबो काका बैठ। केना छ? आ ठीके छियै। कहलियै केना केना है एकरा दुनू भाई के? ओ दियादी अंश जे होइ छै सेहो कतौ मारि देलकै केकरो, सुनलह ग? ओ तऽ दिअ पड़तै ने। हाँ हाँ ओ बात तऽ है, लेकिन पोठिया के मन में की है से ओकरो से पहले बुझबे तकर बादे ने। जी बुझल जाओ ना अपने अपने। कैला नहीं दै है, की कारण है से पूछे छियै पोठिया से। हमरा से पूछू ने, ओकरा से कथी पूछबै? हम कहै छियै ने अहाँके। एकरा से कैला नहीं पूछते? एकरा नहीं त ई टोल में ना कोई गिरथाइन हेबो न करे। अहाँ चुप रहू। कथी निमन बात कहै छै सप्तारी वाली दीदी? हम नहि बुझै छियै अहाँ एकर पक्ष लै छियै से। हम ककरो पक्ष नहि लै छियै, बुझलै ने? जे सही छै ने ओ कहै छियै। ए, अहाँके तऽ सब- अपन ए। सब रहैया, आबै छै पंच मे पंचायती करै। चुपू ना, सब आदमी शांत रहू। अहाँ सब पंचायती में आबि कऽ हल्ला गुल्ला नहि करू। मेन बात हमरा पोठिया से करैके है। पोठिया से हम पूछि रहल छी, सबके सब शांत रहू। रे पोठिया, केना की बात है से तू सामने में आबि कऽ बाज। देखियौ मुखिया जी, हम नहीं चाहै छी कि हमर भाई गाँवे गाँवे बोआए। हम चाहै छियै कि एतऽ ही रहू, हमरे जोरे एहि गाँवमे बैठब। आ ई कथी चाहै कि हम बेच उच के आ चलि जेबै दोसर ठाम। दारू पिया कोन आधार से ओकरा हम संपत्ति दिए, कहियौ तऽ? यानी कि तोहर ई कहना हम बुझि गेलियै। तोरा ई शंका हो कि अखनी हम ओकरा संपत्ति दऽ देबै हाँ। आ दारू तारू पिए है, उ बर्बाद कर देतै संपत्ति। बेच बर्बाद लेतै कइए बादमे, नहि? देतै, ओहिमे शक नाम के चीज ए नहि। हमरा बुद्धिए नहि हेतै ने, हम बर्बाद कऽ देबै। छौड़ा ओ हमरा सब लग क्रिया शपथ खेलकै हाँ। रहतै यहाँ ला। आइ ले बियाह शादी अपना सब सर संपत्ति भऽ जेतै ने लगल तऽ बियाह शादी कऽ कऽ अपना घर अलग बेच कैला होतै? अपन घर बान्हि के रहू ने अलग। मुखिया जी, एकटा बात सुनू ने, ई दारू अपन शौक से नहीं पिए है, एकरे आर के टेंशन से पिए है। गई माय गई, लेवा टेंशन हम ई सब दै छी है कहाँ सुना। चुप ने कनिया, कते तू बजने छ? ए जनकपुर जयनगर रेल से बेसी तोहर लोल चले हा। चलो नहीं तऽ एकरा कथी जाइए। हे चुप कनिया। हे काका सुन, हम जे कहै छ से गौर से सुन। बुढ़ा होते हल्ला गुल्ला तू सब नहीं कर, हमरा पास होते टाइम नहीं है। अगाड़ी और पंचायती में देखे रे रूपचंद। हाँ, मुखिया जी। सामने में। हाँ कहू ना। देख ले, हम केकरो पक्ष के बात नहीं करबो। हमरा लेल जेहने पोठिया तेहने तू छे। हाँ। तू सबसे पहले ई कर, कतौ नहीं जो। हाँ। तू जो घर द्वार बनो, बुझलिही? हाँ। आ दारू पीनाइ साफ कऽ तू छोड़ि दही, तकरा बाद तोरा भैया के हम कहि रहल छियौ रे पोठिया, हाँ। कोनो बढ़िया लड़की खोजि के एकर शादी विवाह कऽ दही। हम तऽ उहे चाहै छलियै तऽ एकर बियाहो करा देबै। ठीक है, एक नंबर सोच हो तोहर। हाँ। आ तोरा जे है ने संपत्ति तोहर बेईमानी नहीं होतो। हाँ। लेकिन एकटा चीज शर्त हो, जब तक तू दारू नहीं छोड़बही तब तक तोरा जे है संपत्ति नहीं मिलतो। मुखिया जी, हम तो सोचे छली कथी हाँ। जे हमरा फाट बढ़ा कऽ देते ने तो हम अपन बाहरे कतौ रहि जैते, एकरा दुनू से नीचे में रहती हम के। नहीं नहीं नहीं, ऊ चीज तो असंभव हो। जे तोहर सोचो ने ऊ अखनी नहीं होतो। शादी विवाह भेला के बाद, बाल बच्चा भेला के बाद, तकरा बाद जे मर्जी से करिए, लेकिन अखनी जे चाहबी से ई चीज नहीं होतो। हाँ, ठीक छै मुखिया जी, अखनी तो हमरा घर बनबऽ देते ने। एकदम केना ने बनबऽ देते? हेते हम जाइ छी लिए। पठिया, आ कनि छोट भाई हो, तू सहयोग कर दिए घर बनबऽ में। होते तऽ हम चलू जाइ यै। छी, चलू। चलिए, ठीक छै। आ कनि खाय पी ला दिअ छौड़ा के टाइम टेबुल। ठीक छै, जाइ छ काका, प्रणाम। प्रणाम प्रणाम।